एकटा तेली भाई परंपरागत विधि से पुरना विधि से कोल्हू बैल से जैसे तेल पेरित रहे, ओहिमे कोल्हू में बैल के जोति दै छै आ ओहि हिसाब से सेटिंग कऽ देने रहे कि जे ओकरा हाँकऽ नहि पड़े, अपने आप बड़द घुमैया। आ तेली भाई अपने जैसे निफिकिर भऽ कऽ बगल में सिगरेट पी रहल है आ बड़द अपन चलि रहल है। ताहिमे सड़क धऽ कऽ एगो सरकारी मास्टर साहब गुजरैत रहे। मास्टर साहब देखलकै बड़द के अपने घुमैत, तो तेली भाई के कहलकै आँय हो सब कुछ जैसे देखै छ नया तकनीक भऽ गेलै, तू पुरने विधि से जैसे अखनको तेल पेरै छ, एना जैसे बड़द के हाँकि कऽ छोड़ि देने छ अपने मने चलै के लेल, ओनामे तऽ कखनो बैल खराब भऽ जायत तोरा पतो नहि चलतऽ। तऽ ओ तेली भाई कनि सोचि कऽ तब कहि रहल है, यौ मास्टर साहब ई बड़द है, सरकारी कर्मचारी थोड़े है जे कि तनख्वाह ले ऑफिस में तऽ हाजिरी बरोबर सब दिन लगते, लेकिन जनता के काम एकोटा नहीं हेतै। एकटा गाँव में नहिए 3 दिन भऽ गेलै बिजली के ट्रांसफार्मर के जरला, लेकिन बदलाव नहीं रहल है, सब आदमी परेशान भऽ रहल है। तऽ हुड़दंग पार्टी के जगियार नेता तुरंत पहुँचलै मौका पर। सब आदमी कहलकै एना एना हे नेताजी देखियौ जैसे ट्रांसफार्मर जरल है कए दिन से कोनो सुनवाई नहीं भऽ रहल है। नेताजी कहलकै हँ से बात है, तुरंत जैसे फोन लगौलकै आ फोन लगा कहे देखियौ ओहि मोहल्ला में जे है से ट्रांसफार्मर जरल है 3 दिन से, जते जल्दी से जल्दी भऽ सके आबि कऽ एकरा जे से बदलि दियौ। आ कहि कऽ जे से फोन काटि देलकै। आ जनता सब जे सब गोलिया गेल रहै ओकरा सबके कहलकै देखियौ आब बहुत जल्दी जते जल्दी भऽ जायत जे से चेंज भऽ जायत, हम फोन कऽ कहि देलियै। आ ओहिठाम बगलमे लूट देलकै जे से एकटा नेताजी सेहो खाड़ रहै, तऽ ई बात सुनि लेलकै तऽ ओ लूट देलकै। नेताजी कहि रहलै आँय ई नेताजी जे से ट्रांसफार्मरके व्यवस्था कऽ रहल है, अच्छा ठीक है हम मना कऽ दै छियै। हमरा पार्टीके कार्यकर्ता सब तऽ अगाड़ी बढ़ि गेल छलै, जाय घड़ीमे जे से पहुँचतै हेड ऑफिस में, आ हमहूँ तैयार भऽ कऽ ओतहि चलल छलियै। आ फोन कऽ कऽ मना कऽ दै छियै धरना प्रदर्शन आब नहि करऽके है। आ फोन लगा कऽ आ इहो नेताजी अपना कार्यकर्ता कहि देलकै कि अहाँ सब घुमि जाउ ई नेताजी ऑर्डर भऽ गेलै, आब जे ट्रांसफार्मर बदला जेतै। ई बात सुनि कऽ जे पहिलुका नेताजी छलैए हुड़दंग पार्टीके, ओ नेताजी एहि नेताजीके बगलमे आनि कऽ आ कानमे कहि रहलै कि एहिठाम तऽ मात्र BSNL के जे से टावर काम करे है, एकरे नेटवर्क काम करे है, ओहो नेटवर्क तभी काम करे जब एहिठाम बिजली रहे, आ बिजली तऽ 3 दिन से गुल है। हम तऽ ओनाहिए जनता के जे से ठकऽ के लेल भरोसा दै के लेल बुझू ने उल्लू बनाबऽ के लेल कहि देलियै। लेकिन अहाँ कोन कंपनी के सिम लगौने छी कि अहाँके टावर काम कऽ गेल एहिठाम? तब ई नेताजी कहे की बुझायल अहाँके जनता के उल्लू बनाबऽ के दिमाग आ कलाकारी खाली अहीं पार्टी में है की? एकटा नेताजी एनाहिए दलान पर विधवायल जैसे बैठल है मनुआयल, तऽ ओकर दोस्त एलै तऽ ओकर दोस्त कहि रहलै कि नेताजी बहुत मनुआयल बुझाइ छी, की कोनो टेंशन की केना? नेताजी कहे यौ की कहू, तेसरा साल बाढ़ि एलै, बाढ़ि राहतमे जे से जनता सबके सेवा के लिए सामान सब बटलियै, बहुत जे से व्यवस्था मिलबऽ पड़लै, ओहिमे से जे जे कुछ जे से भेलै ने ओहि सब लऽ दऽ कऽ जे से ई देखै छियै बिल्डिंग बनेलियै, अहाँ देखबे केलियै मकान बनेलियै। तऽ ओकर दोस्त कहै हँ ई तऽ बात खुशीके बात है ने। आ पौर साल देखियौ, पौर साल बाढ़ि एलै, ओहोमे जे से बढ़िआँ जे से व्यवस्था केलियै, कतेक क्षति भेलै अहाँ देखबे केलियै, सरकारी फंड सब लेलियै ओहिमे व्यवस्था केलियै, ओहिमे से जे कुछ जे से भेलै बचलै उछलै ओहि लऽ कऽ जे से बाजारमे 1 कट्ठा जमीन लऽ लेली। तऽ ओकर दोस्त कहै हँ ई तऽ आओर खुशीके बात भेलै ने। नेताजी कहै हँ ई खुशीके तऽ बात भेलै ने, लेकिन सब बात अहाँ नहि ने बुझबै। आब सोचै छलियै एहि बेर जे है से 1 कट्ठा जमीन लेलियै, ओहिमे जे है से दोकान उकान बना दैतियै, ऊपर मकान बना दैतियै तऽ जे से भाड़ा पर लागि जैतै। आब अहाँ कहै छियै चिंता के लए करै छी, तऽ चिंताके बात ई है कि एहि बेरके दुर्भाग्य देख लियौ, टिटही जकाँ पेड़ा ताकि रहल छी, आब बाढ़ि होतै तब बाढ़ि होतै। पूरा बरसात बीत गेलै लेकिन बाढ़ि नहि एलै।